प्रणाम यो बाबा। कौन है रे? देखियो न बाबा, हम बहुत कौन मेरा ध्यान को तोड़ दिया? अभी भस्म कर दूंगा मैं। हमरा बहुत दुख छे बाबा, की बताम यहाँ के बाबा। क्या हुआ? ई लड़की देखे छियै, पटबै के बहुत कोशिश करलियै, अरे पटिए नहि रहल छै। मैं ये त्रिकालदर्शी बाबा हूँ, कोन सब कुछ मैं जानता हूँ। कोनो उपाय बताबू नहीं है बाबा। समझ गया समझ गया, ये लड़की नहीं पटता है। देखियो न बाबा केहन छै, बढ़िया छै ने? बहुत सुंदर है, सबका इलाज है मेरे पास। यहाँ तो बाबा अंतर्यामी छियै, यहाँ के पास में ते हेबे हेबे करते। ठीक कहा बच्चे, बिल्कुल सही कहा तुमने। देखो बच्चे, आजकल जो है बिना दाम का यानी बिना खर्च का कुछ नहीं होता है। समझ रहा है कि नहीं समझ रहा है? हाँ बाबा समझ गेलिए। दान चाहिए बाबा। हरिओम हरिओम हरिओम। दान लेबै हरिओम। बाबा तबे काम करबै। अरे धान नहीं, दान लेबै बाबा। पैसे कुछ खर्च करना पड़ेगा, पैसा दक्षिणा के रूप में देना पड़ेगा। ये बाबा पैसा नहीं लेता है, दक्षिणा देना पड़ेगा। अच्छा बाबा के यहाँ के दक्षिणे दै छी, यहाँ के लियो बाबा, यहाँ के दक्षिणे दै छी। कितना दे रहा है? एहिमे 11,000 छै बाबा। इससे कुछ नहीं होगा। और 500 दए देबै बाबा। नहीं, इससे नहीं होगा। और ओहिमे से 500 लए लेबै बाबा। तब- ठीक है ठीक तब है चलतै ठीक ने है बाबा। हाँ हो जाएगा हो जाएगा। हाँ। देखै छियै बाबा, एटीएम से निकालिए कर कर करै छै। हाँ ठीक है ठीक है ठीक है ठीक है। लियो बाबा। लाओ बच्चे, तुम्हारा यहाँ काम बन जाएगा। 500 कहलिए ने बाबा। नहीं होगा तब नहीं होगा काम। अच्छा बाबा से दए देलिए। पाइ लागै छी बाबा। खुश रहो खुश रहो। देखो मैं एक तरकीब बताता हूँ। हाँ बाबा बताबू। वैसा तुमको करना पड़ेगा, कर लोगे? करबै बाबा, अवश्य करबै। एकरा खातिर तऽ हम कुछो करि सकै छियै बाबा। कुछ भी कर लोगे? हाँ कर लेबै बाबा एकदम की। देखो ये हरपट्टी बाबा तुमको जो है बहुत बढ़िया तुमको जो है एक मंत्र बताएगा। बताबू ने बाबा। तो क्या नाम है इस लड़की का? ई लड़की के नाम बाबा छियै सपना। सपना सपना। हाँ, सपना में आबै छै बड़ा लेकिन। ओ सपना में आती है। हाँ देखो बच्चे, हाँ बाबा बोलियो। ये हरपट्टी बाबा को तुम याद करोगे। करबै बाबा, अवश्य करबै। करोगे ना? करबै अवश्य। तुम्हारा जब मुराद पूरा हो जाएगा, करेगा ना याद? करबै बाबा अवश्य करबै। अहाँके याद नहि करबै तऽ केकर याद करबै बाबा? हमरा के भूल नहीं जाएगा। नहि नहि भूलबै बाबा, एकदम नहि भूलबै। तो समझो तोरा काम बन गया। बनि गेलै केना के बाबा बनि गेलै काम? हम बताता है ना। हाँ, बताबू बाबा बताबू। 21,000 बार हाँ बाबा। एकांत में बैठ के, हाँ बाबा। सुनसान जगह में बैठ के, हाँ सपना सपना ओम सपना ओम सपना सोहा ओम सपना सोहा करै लए पड़तै। ये मंत्र पढ़ के जो है हाँ बाबा। पूजा करना पड़ेगा। पूजा करै लए पड़तै। 21,000 बार जाप करना पड़ेगा। ठीक है? करबै अब बाबा। फिर देख लो कमाल, ये लड़की तुम्हारे पीछे पीछे, तुम आगे आगे, ये पीछे पीछे तुम पक्का आगे। बाबा? हाँ हाँ। बच्चे, तब तऽ हम कतना कलियै बाबा? क्या बेर? 21,000 बार। हम तऽ एकरा 22,000 बार करि लेबै अगर पीछा एतै तऽ। समझो तुम्हारा काम बन गया। बनि गेलै बाबा। कोई देखना नहीं चाहिए। केकरो नहि देखल देबै बाबा। रात की 12 बजे हाँ राति के हम 12 सुनसान जगह में बैठ के हाँ एकांत में हाँ बाबा। तब जाप करना है और पूजा करना है। ओ, पूजा करबै बाबा। रुनटियो बजा के? हाँ रुंटी भी बजाना है। ओ बजेबै बाबा। समझ गया ना बच्चे? हाँ समझ गेलियै बाबा। जाओ जाओ बच्चे तुम जाओ। जाइ छी बाबा। हाँ जाओ। प्रणाम खुश करै छी रहो, बाबा। खुश रहो। प्रणाम करै छी बाबा। खुश रहो। गोर लागै छी बाबा। खुश रहो। जाओ दूसरे ग्राहक को भी भेजना। वाह, भगवान ने दिया तो छप्पड़ फाड़ के दिया, क्या कर करवा नोट दिया है। वाह, आज तो मेरा भाग खुल गया, मेरा तकदीर बदल गया आज। हे प्रभु, ऐसे हम पे दया करते रहना। ओम सपना स्वाहा, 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 ओम सपना स्वाहा। प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो। क्या बात है बच्चे? बाबा यहाँ जे छियै कहलियै रहे 21,000 बार पर पूजा करे ला, हमें 22,000 बार कर दिलियै, लड़की अयलै कहाँ बाबा? ओ लड़की नहीं आया? नहीं ले बाबा। नहीं पहुँचा? नहीं पहुँचबे न कर ले बाबा। अरे बच्चे, ये बाबा सब कुछ जानता है। वो तो हम जानते छियै बाबा। यहाँ देखो बच्चे, ये राहु ग्रह जो है, हाँ, ये प्रवेश कर गया है तुम्हारी राशि में। ई केहन है बाबा ये राहु ग्रह? बहुत खतरनाक होता है बच्चे, खतरनाक बना हुआ काम को बिगाड़ देता है। अरे बाप रे बा, यहाँ पहले ये न बतेतिया बाबा। देखो बच्चे, ये राहु ग्रह जो है, हाँ बाबा, किसी को कह के नहीं आता है, ये अभी अभी प्रवेश किया है तुम्हारी राशि में, समझा बच्चे? अभी अभी बाबा। हाँ बच्चे, इसीलिए तुम्हारे काम में रुकावट आ गया है। ओ बाबा, ये हालांकि काम में रुकावट आबि गेलै बाबा। हाँ बच्चे, एकर कोनो उपाय बताबू ना बाबा। कैसे इसको पीछा छुड़ाऊंगा, ये तो मेरे गले पड़ गया है। लगाता हो कोई दिमाग? लगाबू बाबा। यहाँ इतना भारी काम देता हूँ कि कर नहीं पाइए। देखो बच्चे। हाँ बोलो बाबा। इसको काटने का एक उपाय है मेरे पास। बताबू न बाबा कौन उपाय छै, हम सब उपाय करबै। इस लड़की से शादी करने से पहले, हाँ बाबा, पटाने से पहले, हाँ, किसी कुमारी गाय, हाँ, यानी बाछी से शादी करना अरे पड़ेगा। बाबा, एहन जुलुम नहीं करी बाबा, यो एहन जुलुम नहीं करी। बाप रे फंस गया, फंस गया। गाय से पूजा गाय से शादी करबे तब हेतै बाबा, एहन जुलुम नहीं करी बाबा। देखो बच्चे, कोई उपाय नहीं है और मैं कुछ नहीं कर सकता हूँ बाबा यो। हाँ, अगर चाहते हो इस लड़की से शादी हो, इसको पटाओ तो बस एकरा खातिर तो बाबा जानो दे देबे हम। हाँ बच्चे, तोरे पास यही उपाय है, एक गो उपाय बचा है। पहले कुमारी बाछी जो है गाय, हाँ बाबा, उसी से शादी करना पड़ेगा। चरवे वाला गाय न बाबा? अरे बच्चे, गाय जो बच्चा नहीं दिया हो, हाँ, उसी वो कहता है कुमारी बाछी। ओ बाबा, हम तो मुरुख चपाट छियै, की हमरा पता केकरा कहै छै। अब पता चलेगा इसको, करियल पड़ते बाबा। हाँ बच्चे, अवश्य करना पड़ेगा। ओ कर लेबे बाबा, यहाँ कर लोगे? हाँ कर लेबे बाबा। ठीक है, प्रणाम बाबा। तो समझो तुम्हारा काम बन गया। बन जेते बाबा? अवश्य बन गया। तब तो कर लेबे हम। बन गया तुम्हारा काम। चलिए बाबा तब। ठीक है, जाओ बच्चे जाओ। प्रणाम करै छी बाबा। खुश रहो बच्चे, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। प्रणाम करै छी बाबा। जाओ जाओ बच्चे, गोर लागै छी। जाओ जाओ बच्चे, जाओ जाओ। हे गौ माता, की करबा, रुका हमरा लेकिन मजबूरी छै गता माता। ओम सपना स्वाहा, ओम सपना स्वाहा, ओम सपना स्वाहा, ओम सपना स्वाहा, ओम सपना ओम सपना। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, तोड़ि देलकै डाँड़ी। ई बाबा जे छै ने बहुत खच्चर बाबा छै, की की करबैत रहै छै हमरा से। आइ तऽ जाइ छियै बाबाके आइए पता चलेबै। बाप रे बाप, जाइ छियै। अरे तोरी के, अइ बाप रे बाप, तोड़ि देलकै पूरे, की तोड़ि देलकै। जाइ छियै तऽ बाबाके मजा चखेबै। पैसो चलि गेल। हे बेले बाबा तऽ एते बैठल रहै, कतऽ चलि गेलै बाबा? जा हे बेले, 100 टका ठकि कऽ भागि गेलै। कमंडलो अथे छै, लाठियो अथे छै, बाबा कतऽ चलि गेलै? ई ढोंगी बाबा रहियै, हमर टका ठकि कऽ भागि गेलै। जा आब की हेतै? सब टका कमा कऽ लानलियै रहे बाहर से, सब ठकि लेलकै बाबा। हे यौ, देखलियै अहाँ सब? अहाँ सब ढोंगी बाबा के चक्कर में नहीं पड़बै। देखलियै बेचारा के टका ठकि लेलकै आ लड़कियों नहीं पटलै। तऽ अहाँ सब ई वीडियो के देख के पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करबै, वीडियो के लाइक भी करबै आ शेयर ज़्यादा से ज़्यादा करबै, कमेंट करना नहीं भूलबै। धन्यवाद। जय मैथिली समाज।